अखन हमसब आबि चुकल छी मंदिर पर, बाबा मुक्तेश्वर नाथ मंदिर। तऽ बाकी अहाँ सबके देखा रहल छी, बस ब्लॉग में बनल रहू, बस देखैत रहियौ। बहुत एहिमे बदलाव आयल, बहुत चेंजिंग आयल छै। संडे नहि, संडे के बहुत ज्यादा भीड़ रहै छै। बाकी दोसर दिन न्यू ईयर, हां न्यू ईयर के वैसे फर्स्ट दिन तक छै। आ न्यू ईयर हम होता है सुबह, देखियो कथि करब, एहिसे ज्यादा भीड़ रहै छै, लेकिन हम कनि देर कर। हां बाकी ठंडी बहुत है, लेकिन तैयो हम साल लग लेबै, स्वेटर पहन के देख लियो। देखियौ आब हम जा रहल छी बाबा मुक्तेश्वर नाथ मंदिर आ देखा रहल छी अहाँ सबके। देखियौ कतेक भीड़ छै से, देखियौ बहुत भीड़ छै मंदिरमे, देख लियौ। बा जय बाबा, सब गोटा बाबाके गोर लागू। बहुत अंकुरी बाबा छथिन ई, देख लियौ। बहुत भीड़ छलै, देखिए रहल छी कते भीड़ छै। हमरा सबके पूजो कयल नहि होइ छलै, बहुत तबाह तबाह भऽ गेल छलै। आब देखियौ जा रहल छी हम पार्वती मंदिर। देखियौ पार्वती माता छै, तते नीकसँ देखायल तऽ नहि हैत, बहुत भीड़ छै। बाँकी देख लियौ केहन छै से। तऽ पहिले पार्वती मैया के देखा दियौ एतऽसँ। बस ब्लॉग में बनल रहू। बाकी देखा रहल छी राम मंदिर में हम छी, राम मंदिर के देखा रहल छी। Hi guys. My sister, my sister, and my friend, my best bestie, his bestie. पहिले ई देखियौ, ई मंदिर बनि रहल छै। तात्काल के लेल राम भगवान, सीता माता सबके एहिमे स्थापना कयल गेल छै। ज़्यादा टाइम नहीं लेबऽ चाह रहल छी, एहि दुआरे हम वीडियोके जल्दी जल्दी भगा रहल छी। हम चाही तऽ ई आवाज़ हटा सकै छलहुँ, लेकिन नहि हटाबै छी, जे नेचुरल आवाज़ नीक लागत। कियाकि मम्मीके देखियौ कते हल्ला गुल्ला होइत रहै छै, ताहि दुआरे नहि तऽ बैकग्राउंडके आवाज़ अहाँ सब बुझबै केना केहन की छै। ई बजरंगबलीके मंदिर अइ, सबगोटा गोर लागि लिअ। शीशा लागल तऽ पता नहि चलि रहल अछि। ई लास्टमे शिवलिंग सब छथिन एतऽ, बहुत सारा नीचाँमे शिवलिंग सब देखियौ कते छथिन। आइ नन्दी भगवान बहिरे भऽ जेतै। देखियौ गाँव के मुरही चॉप कतेक ललिचगर छै से देखियौ। झिल्ली अइ, कचरी अइ, घुघनी अइ, लिट्टी अछि, सब किछु, मुरही कचरी चॉप सब। भीड़ देखाइ छौ, आवाज के बाद में आबिए जेतै। ई अपने के मुरही चॉप ले आयल छियै, जल्दी से लऽ लिअ, टाइम नहि छै, जल्दी से। ग्रीटिंग कार्ड में देबै? अच्छा लऽ लिअ, लेकिन तऽ मौगी सब वाला अछि मुरही। ग्रीटिंग कार्ड में देबै? हाँ तोरे देबो। ठीक छै, लेकिन बियाह दान हैत ताहिके बाद देबी सब। एकटा और लऽ लिअ, हमरो दऽ देब। ये एकटा और लऽ लिअ, हमरो देबै ने। होइ छै दोस्त, अकेले अकेले मुरही चप खा रहल छथिन। देख लियौ कनि, अकेले अकेले देख लियौ, हिनका हाथमे मुरही चप। ई नहि बुझै, ई नहि बुझै छथिन जे देखिन कनि दोस्त छियै, देखलक खाइ छी बगलमे, देख लियौ। झिल्ली छै, मुरही चप नहि छै, झिल्ली। गाँवके झिल्लियो बड़ झिल्ली छै, झिल्ली। गाँवके झिल्लियो बड़ सुअदगर होइ छै। मसुआ नहि दऽ देलक, दू फेंक लेलक, की कहू। मेला बड़का एहने होइ छै, कोनो बात नहि। पूजा भऽ गेल छै, तऽ आब हमसब जा रहल छियै। और ई ब्लॉग हमर मतलब फर्स्ट हमसब ब्लॉग डालि रहल छी, तऽ कनिक सपोर्ट करबै, कनि सपोर्ट कऽ देबै। और जे पहिने वीडियो चीज देखायब, गाँव के हर चीज देखायब, हर चीज गाँव के हम व्यू देखायब, गाँव के जे सब होइ छै परंपरा जते किछु होइ छै हम अहाँके ब्लॉग में देखायब। बस ब्लॉग अहाँ सब देखबै, बाकी हम अपन हर चीज देखायब जते किछु होइ छै गाँव में। और जे देखियौ झिल्ली खाइ छथिन। और वाला वीडियो नहीं देखलहुँ हैं सेहो जाकऽ फर्स्ट ब्लॉग देख लेबै। ई हमर दोसर ब्लॉग अछि। आ हैप्पी न्यू ईयर छै तऽ सबके हैप्पी न्यू ईयर। राधे राधे हमरा तरफ से, राधे राधे। सब्सक्राइब एंड शेयर दबा के कऽ देबै, कमेंटो और की कह देबै संगे संगे कमेंटो। आ ई सुन्दर लड़की के बात सुनि लेबै। हमर बात तऽ सुनते रहै छी, हम तऽ ब्लॉग बनबिते रहै छी। बस अहाँ कनि हमरा सपोर्ट करब आ बाकी गाँव के हम देखायब अहाँके भी। गाँव के एना एना कऽ कऽ झगड़ा होइ छै ने, हम सेहो देखायब अहाँके। हाँ कहियो हेतै तऽ देखा देब। 4 बार बोल रहे हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए। हम नहीं करब, बाकी देखायब। एक मजेदार चीज अहाँ सबके देखबै छी, पहिले उम्हर देखियौ। हाँ देख लियौ, हिनको बाहर दृश्य देखै के मोन भऽ गेलै। एहन नजारा छै, कते आइ लोक सब रंग बिरंग के लोक सब जाइ छै तऽ हुनको गैयो माता के देखै के मोन भऽ गेलनि। देखियौ तऽ एखन हमसब आब घर जा रहल छी आ कतेक भीड़ छै से देखियौ। लोक सबके अनगिनत लोक सब जा रहल छथि, तऽ सोचि लियौ कते आब भीड़ हेतै। तऽ आब हमसब घर जा रहल छी, रस्तेमे छी। ओतबेमे देख लियौ हमरा रास्तामे दोस्त भेट गेलथि, देख लियौ ओहो जा रहल छथि। ठीक छै, आगाँ चलू। आ रास्तामे देखियौ अपना गाँवके दुर्गा मन्दिर देखायब। 1 किलोमीटर अछि, एहिसँ बेसी नहि छै। बाकी देखियौ हमरा सबके दुर्गा मन्दिर अछि, देखा देब हिनका। ई देखियौ, ई छथि हमरा गाँवके दुर्गा मन्दिर। ई देख लियौ, बहुत नीक मन्दिर अछि। हमरा गाँवमे सबसँ नीक मन्दिर इएह अछि। एतऽ दुर्गा पूजामे भगवती बनै नहि छथिन, तऽ पहिलेसँ बनि गेल छथिन। बनि कऽ ओ कथीके होइ छै, शंख मलमलके ओ बनि कऽ छथिन पहिलेसँ। सब भगवती छथिन, हर भगवान। देख लियौ। की करबै, देखियौ पप्पा छथिन तऽ पप्पा बाजै छै ने, ताहि दुआरे कनि आब एना कऽ जेबै तऽ बुझथिन स्वेटर पहिरने छै, एना पसीना स्वेटर नहि पहिरने। आ हमर दुनू के हाइट के डिफरेंस देखियौ। आ दुनू एक क्लास, हिनका से हम 1 साल के जेठ छियै, सेहो कहि दै छी, हिनका से 1 साल के जेठ। ठीक छै तऽ बाय बाय, मिलते हैं अगले वीडियो में। मिलब तऽ देखै छियै जेना हेतै, बना पेबै कि नहि बना पेबै। बाय।